आब इंजन एतै चेंज हेतै। तऽ सीट अपन देख लेलहुँ हमसब एखन ट्रेनमे कोन हमर सीट है। समस्तीपुर जिला छै। मेरा इंस्टाग्राम भी डेंजर बॉय 7300 फॉलो कर लो। ठीक है, ठीक है। चैनल चैनल क्या है मेरा? आदित्य नारायण झा ब्लॉग्स। देखियौ, हम दरभंगा स्टेशनसँ बाहर आबि गेलियै। नमस्कार, प्रणाम। हम छी आदित्य नारायण झा, स्वागत कऽ रहल छी अपन नया ब्लॉगमे। आइ हम जा रहल छी गाम। एखन छी नई दिल्ली रेलवे स्टेशन पर, अहाँ सब देख सकै छी। देखियौ, बिहार बिहार संपर्क क्रांति हमर ट्रेन छै, तऽ हम ओतऽ पहुँच गेलहुँ हेँ स्टेशन पर। आ देखियौ, इएह ट्रेन छै एतऽ। ई ट्रेन हमरा सबके उतारतै दरभंगा। काल्हि कते बजे उतारतै? काल्हि कते बजे उतारतै ई ट्रेन? काल्हि अखन टाइम तय कर छै 10 बजे के उतारक। अच्छा, 10 बजे के टाइम छै भोरमे उतारऽके। तऽ काल्हि, आइ ओना तारीख छै 21 तारीख, 21/1/2026। तऽ जा रहल छी अपना गाम। हमर मधुबनीके छी हम, सिमरीके। ठीक छै, तऽ आब जे व्लॉग्स बनतै आगूके, ओ बनतै गामसँ, मिथिलासँ। तऽ आशा करै छी अहाँ सबके ओ नीक लागत हमर व्लॉग्स। तऽ एनाही हमरा सपोर्ट करैत रहू आओर हमर वीडियो सबके देखैत रहू। हमरा संगे रोशनो जा रहल छै। एकर पता निकनेम की छै? ओना तऽ रोशन नाम छै, ओना निकनेम अहाँके की है? फौजी, फौजी। फौजी। एकरा हमसब फौजी कहै छी। गाँवके नीक फौजी नीक हमरा चीज। संगे रहतै, तऽ फौजीके हम संगे लऽ जा रहल छियै। फौजी संगे मिल कऽ तऽ जतेक पॉसिबल हेतै, ओ हमसब बनायब, ब्लॉग्स कवर करब, अहाँ सबके देखायब। आशा करै छी अहाँ सबके नीको लागत। देखियौ, ई हमर सबके सीट छै। ई अहाँके छै, हमर सबके 34 छै आओर 32 छै, दुनू ऊपरवला बर्थ छै। तऽ सीट अपन देख लेलहुँ हमसब एखन ट्रेनमे कोन हमर सीट अइ। आब ट्रेन खुजतै, 12:45 के टाइम छै, तऽ अहाँ सबके देखायब फेर। ठीक छै, सोचै छी पानि लऽ लै छी। पानि ओतऽ स्टेशन पर भेट जेतै, तऽ पानि कीन कऽ राखि लै छी 2-3 बोतल ने। हँ बाजी, पानि राखि लै छी ने कीन कऽ 2-3 बोतल? हाँ, राखि लै छी। आब अहूँ सब सोचैत हेबै ई चीज कि हमेशा ट्रेने देखबैत रहै छै, तऽ की करी हम? हमरा लग एते पाइ नहि जे हम फ्लाइटमे चढ़ब। ठीक छै, तऽ आब ट्रेनसँ जा रहल छी तऽ ट्रेने देखायब ने अहाँ सबके। पहिले गेल छलियै कलकत्ता, फेर एकरा बाद गेलियै बैंगलोर। पूरा जे सफर छलै हमर, ट्रेनेसँ छलै। आब जा रहल छी मिथिला, ठीक छै, तऽ ओहो ट्रेनेसँ छै, तऽ ट्रेने देखेबै ने, आर की करियै? आ ई छै कि नया हमरा फौजी हमरा सङ्गे जुड़ल है, तऽ फौजी सङ्गे कनि मनि मस्ती करब दुनू गोटा। ट्रेन चलि गेलै आब। बाय बाय टू दिल्ली। आब जेबै सीधा मिथिला। आब बनतै मिथिलासँ व्लॉग। तऽ आब हमसब अपन बिछौना तिछौना कऽ लेलहुँ हँ, फौजियो कऽ लेलक हँ, कियाकि ऊपरवला सीट छै दुनूके। हमहूँ कऽ लेलहुँ हँ। देखियौ, हम तऽ सेकेंड एसी छै, नीचा ऊपर दुएटा रहै छै। तऽ फौजी, एते जल्दी सुति किया रहल छी? काल्हि हमसब रातिमे, सॉरी, भोरमे 5 बजे सुतल छलियै। भोरमे हमसब 5 बजे सुतलियै। माँके एखन तक नहि बुझल छै। एडिटिंग करै छलियै, ताहि दुआरे फौजीके नींद आबै छै। सुतऽ दियौ, की करबै? ट्रेन ओना चलि गेलैए, देखियौ। सुति कऽ उठि गेलही? 7 घंटासँ सुतल छी हम तऽ। गेट गेट लग हम ठाढ़ छलहुँ। हमहूँ आधा घंटा पहिले उठलहुँ हेँ आ ई भाई साहब एखन उठलखिन हेँ। देखियौ, हमरा सब लग किछु काजे नहि छै, फेर हमसब सुतल आबि गेलहुँ हेँ। रोशन, तू सुतै छै कि फोन चलेबही एखन? देखै छियै। फोन चलाए तऽ झूठे कहि रहल अछि सुतब। फोन मामीसँ फोन लऽ कऽ आबि गेलैए, है ने? ई स्टेशन छै, देखियौ, हे देखियौ, ऐशबाग स्टेशन पर हमसब छियै। शायद एकरा ऐशबागे प्रोनाउंस करते है ना फौजी? हाँ, ऐशबाग। तऽ ऐशबाग स्टेशन पर हमसब छियै। कानपुर बीत गेलै, उन्नाव बीत गेलै, तऽ हमसब तऽ उतरलहुँ नहि, कियाकि सुतले छलहुँ। फोन चलेलहुँ कनि मनि आ फेर नहि उतरलियै। आब ई ऐशबाग छै, एकरा बाद एतै बादशाह नगर। हाँ। बादशाह बादशाह नगर, ओकरा बाद गोंडा। गोंडा, गोंडा जाइ। गोंडा, फेर गोरखपुर। हाँ, फेर गोरखपुर। हाँ, तऽ आगाँ तऽ आब सुइते जेबै। 8:30 बाजि रहल छै, 8:30 8:45। खानाके ऑर्डर दऽ देलियै हम दुनू, तऽ खाना आबि जेतै तऽ खानो खा लेब। ऐशबाग स्टेशन छै, देखियौ ट्रेन ओतऽ 10 मिनटके स्टॉपेज ओतऽ छै। अगर अहाँके दिल्लीसँ बिहार जाइके, मतलब मिथिला जाइके, ऑब्वियसली मिथिला जाइके, तऽ हमरा हिसाबसँ जे हमरा लागै, शायद अहाँ सब कमेंटमे हमरा बतायब, हमरा हिसाबसँ ई जे ट्रेन छै बिहार सम्पर्क क्रांति, ई बेस्ट ट्रेन छै, एकदम बेस्ट ट्रेन छै। टाइमोके लऽ कऽ ई पंचुअल रहै छै ट्रेन। सुविधा तऽ मोटा मोटी सबमे बराबरे रहै छै। हमसब एखन सेकंड ए सी मे छी, तऽ सेकंड ए सी मे तऽ सुविधा नीके छै, बॉडी साफ सफाइ करो आबि रहल छथिन, तऽ हमरा ई ट्रेन नीक लागैए। देखियौ ई सम्पर्क क्रांति स्टैंडर्ड थाली छै जे इंडियन रेलवेज दै छै, कि एक बेर स्टैंडर्ड थालीके मजा लेल जाय ने। एगो दालि छै, ई सब्जी छै, अच्छा आलू गोभी आ मिक्स वेज टाइप मिक्से छै किछु, चावल, अचार। तऽ खाना पीना भऽ गेलै, अहाँ सब देखे लेलियै। आब देखियौ पूरा ट्रेनमे अन्हार छै, बट हम ई लाइट छोट जरेलियै कि अहाँ सबके कहि दी कि हम जा रहल छी सुतऽ लए। ठीक छै, सीधा भोरमे भेंट करै छी अहाँ सबसँ, कियाकि भोरमे दरभंगो आबि जेतै। 9, 9:30, 10 बजेके टाइम छै ने फौजी? हाँ, एखन तऽ 10 बजे भऽ 10 बजेके टाइम छै, बट एखन जे देखा रहल छै, हम चेक केलियै तऽ 50 मिनट लेट छै ट्रेन। देखै छियै, तऽ सीधा भोरमे आब भेंट करै छी अहाँ सबसँ। Bye bye, good night. Good morning अहाँ सबके, सुप्रभात अहाँ सबके। हम पहुँच गेलहुँ हँ मुजफ्फरपुर। भोरके बाजि रहल छै 7:30 आओर हमसब मुजफ्फरपुर पहुँच गेलियै। बस 9, 9:30 बजे तक हमसब पहुँच जेबै दरभंगा। तऽ गाड़ी तऽ टाइम पर छै एकदम। एहि लए कहने छलहुँ ने, ई गाड़ी जे छै बहुत नीक गाड़ी छै, एकदम टाइम पर चलै छै गाड़ी, most of the time time पर चलै छै। जाबे तक कोनो प्रॉब्लम नहि हुए तऽ जल्दी जल्दी गाम पहुँच जायब आ आगाँ अहाँ सबके देखायब फेर। चाय तऽ नहि पीबी की भोर भऽ गेलै। आब तऽ समस्तीपुर आबऽ वला, समस्तीपुरमे उतरबी ही ट्रेनसँ? हाँ हाँ। समस्तीपुरमे हमसब ट्रेनसँ उतरबै, 25 मिनट ट्रेन ओतऽ रुकतै, ठीक छै? शायद ओतऽ इंजन बदलै छै, तऽ ओहो अहाँ सबके देखायब आ चायो पी लेब उतरि कऽ। ठीक छै फौजी? हाँ। बस 5 मिनटमे आबऽ वला छै समस्तीपुर। समस्तीपुर स्टेशन आबि गेलैए आ देखियौ ट्रेन ऑलमोस्ट ट्रेन खाली होबऽ लगलैए, कियाकि लोक सब उतरि रहल छथिन ने। सब लोग दरभंगा तऽ नहि जाइ छथिन ने, किछु किछु लोक समस्तियोपुर जाइ छथिन। तऽ समस्तीपुर स्टेशन हमसब पहुँच गेलहुँ। 8 बाजि कऽ एखन 10 मिनट भऽ रहल छै। एखन हमरा पाछू किछु लोक भेटलथि, देखियौ फेर मैथिलीमे मैथिलीमे अनाउंसमेंट भऽ रहल छै, कते सुन्दर लागि रहल छै। इएह मिथिलाके खूबसूरती छै, मैथिलीमे अनाउंसमेंट भेल तऽ अहाँके लागत अहाँ मिथिला पहुँच गेलहुँ हँ। आब लोकसभ हमरा एना ताकैए जेना हम ककरो बकरी चुरा लेलियै। समस्तीपुर स्टेशन हमसभ आबि गेलहुँ हँ। एतऽ इंजन चेंज होइ छै, इंजन जे छै एहि दिस छै ने। समस्तीपुर आ देखियौ हमसब ट्रेनके सबसँ आगू आबि गेलियै। इएह इंजन छै, आधा घंटाके स्टॉपेज होइ छै, आब इंजन एतऽ चेंज हेतै। स्मार्टी बॉय फौजी is always with me. कोन जिलामे छियै कहू, अहाँके एखन देखा दिअ हम? डर तऽ नहि हैत ने? देखा दिअ ने? देखियौ, देखाइए, समस्तीपुर जिला छै। ठीक छै, फॉलो कऽ लिअ। बस आब 9:15 के टाइम देखा रहल छै, 9:15 पर हमसब पहुँच जेबै दरभंगा। फेर ओतऽसँ हम हमर मधुबनी जाइके हमर हमर घर मधुबनी अइ सिमरी, तऽ गाड़ी ठाढ़ छै ओतऽ आबिके, मतलब गाड़ी आबि जेतै ओतऽसँ गाड़ीसँ मधुबनी अपन गाम। यौ हमर व्लॉग्स अहाँ सबके नीक नहि लगैए? हैं यूट्यूब पर देखै छियै 35 40 55 व्यू अबै छै। एते मेहनत कऽ कऽ हम ब्लॉग बनबै छी। देखियौ अहूँ सब, हमर इंस्टाग्रामके बायोमे लिंक छै हमर यूट्यूब चैनलके, ओहिपर जाउ आओर हमर ब्लॉग्सके देखियौ। अगर नीक लागत, ओना अहाँके नीक लागत, अगर नीक लागै तऽ सब्सक्राइब करू, हमरा सपोर्ट करू। हम पाछू मुड़ि कऽ देखै छलियै तू कतऽ चलि गेलही। पानि खत्म हो गेल। हम व्लॉग के चक्कर में आगू एना जा रहल छी कैमरा में वीडियो बना कऽ। ब्लॉग बढ़िया है, कृपया करके लाइक सपोर्ट सारे सब्सक्राइब चैनल। तऽ मेरा इंस्टाग्राम भी डेंजर बॉय 7300 फॉलो कर लो। ठीक है, ठीक है। चैनल चैनल क्या है मेरा? आदित्य नारायण झा व्लॉग्स झा। जे भाई हमरा एखन भेटल छलै तऽ हुनको सब्सक्राइब कऽ लेबै अहाँ, ठीक छै? डेंजर बॉय। घुमियाबू दिल्ली बम्बई कोनो सहरिया, अपना मिथिला सन के ने कोनो नगरिया, अपना मिथिला सन के ने कोनो नगरिया। बस पहुँचऽ वाला छी दरभंगा। आब जे व्लॉग बनतै ओ बनतै गामेसँ। सोचने रही कि 9:15 तक पहुँच जायब दरभंगा, फेर ओतऽसँ 1 घण्टा लागत, लमसम 1 घण्टा मधुबनी पहुँचऽमे। बट ओतऽ लहरियासरायसँ पहिले ट्रेन रोकने छै, लगभग भऽ गेलै 20-25 मिनट, 20-25 मिनटसँ तऽ रोकले छी एतऽ। की कयल जाय। देखियौ फाइनली हम दरभंगा पहुँच गेलहुँ। हैया देखियौ ट्रेनो आबि गेलै एतऽ। एखन 10 बाजि रहल छै, 10 बजे पहुँचलहुँ। ओना टाइम तऽ छै 9:15 देखा रहल छलै, बट 10 बजे हमसब पहुँच गेलहुँ। बढ़िआँ एक्सपीरियंस रहलै एहि ट्रेनके सङ्गे, बहुत बढ़िआँ सफर। आब जा रहल छी, गाड़ी हमर वेट कऽ रहल अइ, गाड़ीमे बैसब आ सीधा भेंट करब गाममे अहाँ सबसँ। देखियौ हम दरभंगा स्टेशनसँ बाहर आबि गेलियै। हैया गाड़ी हमरा सबके लेबा आबि गेलैए, पाछू गाड़ी छै, अहाँ सब देख रहल हेबै। आब बस निकलबै मधुबनी लेल, अपन गाम सिमरी लेल। देखियौ सिमरी जेबै, मधुबनी अपना गाम। एहि दऽ कऽ जाय दैते भाय तऽ बड़े घूम घूम के जाय पड़त। किया? नीतीश आबि रहल छै। नीतीश कुमार जी आबै छथिन। देखियौ स्वच्छ दरभंगा सुन्दर दरभंगा लिखल छै। ई गाड़ी के अपने हालत एहन छै, देखियौ। देखियौ जाइ छै ई दरभंगा किला, दरभंगा महाराज के ने। देखियौ ई छै तारामंडल, अहाँ सब सुनने हेबै। ई हमरा किछु लोक सजेस्टो केने रहथि एखन जखन हम रेलवे स्टेशन पर छलियै, तऽ हमरा कहने छलथि, 3टा भाई हमरा भेटल छलथि, ओ कहने छलथि कि तारामंडल के ब्लॉग जरूर करब। इएह छै, देखबै समय भेटतै तऽ आगू। सबके चिकन कऽ देलकै। देखो दिल्ली मोड़, ई छै दिल्ली मोड़, ग्रेसिया होटल। अरे दिल्ली मोड़ ई एतऽ पूरा पहिले ई स्टॉल सब लागल छलै ने, पूरा तोड़ि देलकै ने, पूरा साफ कऽ देलकै। देखियौ ई हमर गाम के टोल छै और आगू देखियौ पोखरि छै। रोड शुरू कलका बनेनाइ की यौ? ए आर ई छै दुर्गा मंदिर, हमरा गाम के दुर्गा मंदिर ई छै। देखियौ सिमरी के फेर से देखायब, एखन तऽ रास्ता में छी, थाकल छी, फेर आयब तऽ देखायब बढ़िआँ से अहाँ सबके। गाड़ी अपन सही जगह पर लगा रहल छथिन। पहुँच गेलियै, ठीक छै। तऽ आब नहेबै सुनेबै कनि। आब ट्रेनके सफर छै तऽ थाकि जाइ छै ने इंसान, कनि नहा सुना लै छी। तऽ आब एहि व्लॉगके हम एतहि खतम कऽ रहल छी, फेर अगला व्लॉग बनायब। अगर हमर व्लॉग अहाँ सबके नीक लगैए, अगर यूट्यूब पर देख रहल छी तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करू, अगर इंस्टा फेसबुक पर देखै छी तऽ ओकरा फॉलो करू। जय मिथिला, जय मैथिली।